सब दुनू प्राणी बड़का के नहि तऽ हमरा संगे काल्हि खुना धोछिया मौगी हमरा संगे कऽ लड़ल कथी लेल जमीन बाँटै खातिर ई छोड़ा बहुके पठा दै छै अपने सुटकि रहै छै ठीक छै भौजी हाय हमरा कथी के भौजी अहाँ कहै छी तऽ हाँ? कथी माने हम से कहू ने। केकरा कहियै? कथी भैया के हइये भौजी नहि, हाँ? अखन अहाँके काम लेके तऽ भौजी काल्हि खुना बहु जे आयल छल साँझमे ओतेक जे गेल बाजि कऽ से ओकर कथी? बहु किछु कहलियै से तऽ हम कहू ने कथी लए हम कामे लेल एलहुँ ना आँय? हँ तऽ ई काम नहि एखन हैत नहि देब बाँटि कऽ एखन किछु नहि अहाँ कथी चाहै छी कि नहि बाँटि हँ। जब घर बताइए गेलै तऽ जमीन केला रहतै घर आँय? एहि दुआरे बाँटि कऽ देलक अहाँ बहु लऽ कऽ कतऽ रहितियै तऽ ताहि दुआरे घर बाँटि कऽ दऽ नहि, देलक नहि, बुझलहुँ हमर- ने? हँ, तऽ हमर लेकिन दे दियौ ने जे हइ से। जमीन एखन नहि भए जायत तखन ने बाँटत यौ हँ अहाँ नहि गार्जियन छी मतलब आँय? हम जाकऽ बाँटी अहाँके खेत पर मे जाकऽ हम अहाँ बाँटी बाँटबै कऽ? कि अमीन बाँटतै हँ? पहिले ई हँ बताइए तऽ नहि अहाँ रहबै खड़ा किछु एखन बँटवारा हेबे नहि करतै ने अखन किछु बात हँ एगो बात तऽ अहाँ सबके कहू। नेत है बेमानी आय अहाँके बहू जे कहैया जे हमरा कर्जा यऽ बर्जा यऽ कथीमे कर्जा बर्जा हे तऽ भेल यऽ? कर्जा भले तऽ हमरा भेलै ने आँय? सएह तऽ कहै छी तब तहन बहू किया आबि कऽ सुनबैया हमरा हँ तऽ किया कर्जा सुनबै? अपना हँ तऽ बहू के अहाँके नहि रोकि सुन लिअ। हँ तऽ हँ? ओहे हम बेचब खेत हँ, अपना बहू के रोकि लिअ हमरा आबि कऽ केओ सुनत आइ अहाँके सासुर दुआरे कर्जा भेल अहाँके सास ससुर दुआरे कर्जा भेल तऽ अहाँ की एतुका जमीन हँ। बेच कऽ अहाँ सधेबै तऽ हँ? माने हम बेच के कथी से देबै तऽ हम खरीदो लेबै मतलब एते गेलियै देखबै के लेल बेचबै नहि भरने लगा सएह देबै तऽ आँय? कहै छै जे घरमे पकाइए खुदे हँ। रोटी आ बाहर सुखाइए जो रोटी हँ तऽ अहाँ अहें हँ? अहें लग अहाँ चलत गेलियै हमरा सास लग नहि अहाँ तऽ सास ससुर के गेलियै ने देखबै ले जे हम एतेक झाड़ी झाड़ छी तऽ कथी ने नहि तऽ देखबै जाउ ने, तऽ जाउ नहि घर। हँ तऽ मरैत रहतै तऽ ओकरा कथी छोड़ि देबै हँ, नहि तऽ तहन जाउ ने तहन किया सास ससुर पर जइयै सास ससुर के नहि यऽ खेत पथार हँ। कहियो बेच ले गेल हँ कैला कहिए आँय कहै लेल कहिए नहि एतुका बेच कऽ दऽ देखो हम बहस करेला नहि एलहुँ बहिने से छाँटि देबै बहस करेला नहि एलहुँ हमरा जे जे बचल है से हमरा बहस बाँटि हमहूँ दियौ नहि करऽ चाहै छी तोरा एहन बड़हन झट्टा से हँ तऽ बुझल जब ने? भैया के कहै नहि छियै ने भैया के कहै आइ काल्हि आइ काल्हि हँ तऽ अहाँ किछु सबके बँटवारा नहि हेतै बेईमानी एकरा जे नहि करैके नेते है छै बेईमानी हँ के तऽ अहाँ सबके हँ। नेत यऽ नहि, अहाँके हमर- बहुके नेत यऽ अहाँके सासके ससुरके नेत यऽ जब बेईमान अहाँ से हमरा कोई मतलब है ना जब हम घर बंटवारा हमरो भऽ नहि गेल तऽ ककरो से हमर मतलब। कला हम खेत लेल लड़ ककरो से मतलब नहि यऽ तऽ अहाँ कोना ते खेत दऽ देब बैठ कऽ हँ जहन भए आयत तखन ने देत ने यौ हँ तऽ जाइ छी अपन फाँट हम बेच देब कथी का बेच कथी? कथी नहि खातिर बाँटबै बेच तऽ। देबै के छै कोनो एक देनहार? कोना से हम हँ? बेच देबै। जरूरी नहि छै हँ। एखन खेत तेत बेचैके बाप चाहे रे, जाउ हँ भीख तऽ अहाँ मांगू सबके या जे नीक किछु होय भी करू। मजा लूटे छै कि हम मजा कर्जा तऽ मे अहाँ डूबल लूटै छियै छियै मजा अहाँ लूटलियै बुझलहुँ ने तेहन मजा लूटलियै जे सासुरमे सबटा दऽ दऽ हँ एलियै तऽ कर्जा वाला आ रहलै तऽ आब अहाँके एहन नीक मजा होय ने लूटै छियै जे एतुको जमीन नीक खाली होय बेच कि कऽ तखन देबै भने होय सासुर तऽ ससुरके। मांगे ला आबै हँ तऽ नहि हैत नहि तऽ हेबे करत ने कर्जा उठबैत काल मोन लागल अहाँके कर्जा लऽ कऽ खेलियै पकेलियै हँ सास तऽ ससुरके जिंदगी भर देलियै कर्जे मे अहाँ नहि डूबल रहतै हम एक बेर थोड़े बटवा ने एक बेर बेचबै तऽ सधि जेतै सब क्या बेटीके बियाह केलियै हँ की केलियै कि बेटाके उपनयन केलियै हँ कि बियाह केलियै जाके कर्जा भेल देखो हम हँ बहस करे ला नहि एलहुँ हमहूँ नहि बहस करऽ चाहै अच्छा छी जाइ छी हम 10 गो ठीक लोग छै के कहि लेब हूँ जाउ बहुत हो कहियो गेल 10 गो लोकके नहि एना 10 सुनबै गो तऽ जाइ लोक छी कहींटा मुखिया के चिन्है कहि हँ लेब कहियो एना नहि बँटवारा मुखियाके।